हो बीए पास मिलल कनिया जारल कपार, हो बीए पास मिलल कनिया जारल कपार, आ रोज रोज घुमै ले जाइए हाट बाजार, आ रोज रोज घुमै ले जाइए हाट बाजार, बीए पास मिलल कनिया जारल कपार, ओ बीए पास मिलल कनिया जारल कपार। चुप रहो वहाँ के, चुप रहो। कथी रोज रोज घूमे छाट बाजारिया? और नहीं तो रक्षाबंधन नजदीक आ रहल है, तब द्वारा सोच लिए मार्केटिंग करके हम पहले रख लू। हाँ गे रक्षाबंधन जे आबै है तो ओकर टाइम है ने गे। कथी टाइम है? पहले से लोग के खरीदारी कर के रख ले के चाहिए। वैसे भी हम पढ़ल लिखल छी, अहाँ का मूर्ख नहीं। हाँ हाँ, हम बड मूर्ख, हम ठाचा आ तू पढ़ल लिखल नहीं के न चला रहल छ घर वाला के। अहाँ के लगा हम नहीं छी आँ? एते आइ खर्चा करा देला, भरि मोटा एकदम सामान सब खरीदा लेले। पैसा तोरा कमाइ पड़ो तब ना। अहाँ बेसी बाजि रहल छी। अहाँ कथी करै छी? अहाँ लड़ ले, लड़ ले मौगी, लड़ ले। तऽ अहाँ लड़का कथी करै छियै? बुझली ना उनका के पहले अपना कथी है? हाँ, हाँ। नहीं करू। हाँ, हम लड़ै छियै, रहल नहि जाइ होकर तोरा। कभी बेसी ना करत पीट लड़ा, एहि पर से कूद जाब हम। हाँ, से कूद जाब एहि पर से। गई गई, एहि पर से कूदबी तऽ कपार हाथ फुटतो कि नहि फुटतो? केकरा होतै? मर जाबै सनी। बुझा, मर जेबी तऽ फेर हम अकेला भऽ जेबै से। मार्केटिंग कर लिए तऽ हमरा अथी करे है। केहन छी अहाँ? रक्षाबंधन आर लग तुलसी सब सकल मार्केटिंग कर लो, नहीं तो अपन नहीं हट जा। हम जेबै तऽ नीक नीक साड़ी आर करके जेबै ना। आ दुइया दुइया दिन साड़ी ले लिअ आ से बेसी बढ़िया है के से बढ़िया है। रुक जा, रुक जा यौ, एते एते मोरबा पर रोकि देबै हे। रुको, रुको। हाँ हाँ, या या, उतार उतार गे मुगी, उतार आ। उतार आ। जाइ छियै तऽ पाइ नहि देलियै, अखन नहि छला ताहि दुआरे दऽ नहि छै। मौगी हमरा खर्चा करा देलक बाजार में, मिलिया चौक पर तऽ मौगी दऽ देबो। भिखारी बना देने, भिखारी बना देने मौगी। हर बात में मौगी, हर बात में मौगी। गे गे, तोरा लग आयल छलियै मार्केटिंग कराबै लए कि हम दोसर के लग आयल छलियै? आँय, तऽ तोहर नाम नहि एहि बीच में लेबो तऽ हम दोसर के लेबै? सब बात सियान करैया। होय के सब जाय सब दिन मार्केटिंग करेला। कहाँ एना लड़े है? अहाँ तऽ जब सामान नहि कीन दै छी ओते कते बाते कहि दै छी हमरा, बुझला? गे, कथी बात कहलियौ? कथी कहलियौ? नहीं नहीं, अहाँ तऽ बजै छी तेहन दियादनी जी का किया लड़ै छै हमरा से? सौतीन जी का, हमर सियाची के सौतीन छी अहाँ। मार करबे तू, मार करबे थाल में, मार करबे। मारि करबे करबै तू। अहाँके। अरे, की कहै छी? कहाँ गेल छलियै यै? की कहू काकी, की कहू, ई मौगी हमरा पेड़ के राखि देलक, पेड़ के राखि देलक। की कहैया? महीना भरि जे कमेने छलहुँ, दरमाहा उठेने छलहुँ, सबटा लऽ जाके गई में आ गई बाजार में जाके एकदम काकी, पूरा खर्चा कनिया करा देलक। कहथुन तऽ हम शौक सिंगार नहि करी, हम कपड़ा तऽ नहि किनियै। अब ओना तो रक्षाबंधन नजदीक आ रहल छै। हाँ, तऽ सोचलियै कहतै नहि हर झुमका के कमा हाँ। के देबै अरे। तब ने ई सोलह सिंगार लेतै। अरे। आ बाजार हाट से टहलतै ना। आ नहि हर जे जेबै हम तऽ पुरने साड़ी पहिर कऽ जेबै। नहि नहि, लबका कीन कऽ ने देबै। तऽ 10,000 के मार्केटिंग करतै? अखन रक्षाबंधन के टाइम है कि नहि? देखली, काकियो सही बात कहलखिन ना, कहलखिन ना काकियो। दूर बेसी जाउ बजै काकी, छी अहाँ तऽ और आगि लगबै छी। हाँ, वएह हैं? ने लगबै छै। बेटी पुतोह के ओनते खरीदै है। हाँ। दू दू 1000, अहाँ कहै छै 5-5 हजार अरे के सामान। 10,000, 10,000 अपना पॉकेट में लऽ के गेल छलियै दरमाहा उठा के। हैं? आ तब मौगी सबटा रुपैया के गोलो गप कऽ देलक बाजार में। हाँ, तऽ ओनते ई लेबू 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 सबटा। नहि, मौगी रखनाइ बड़ा आसान बात नहि। दूर जाउ काकी, अहाँ एक नंबर का अथी छी। बहु ओनते नहि होइ है, बहु में बेसी खर्चा लगै है। बगैर खर्चा के बहु नहि बसै है। कहि दियौ से, कनि कहि दियौ। ई हमरा मर्दबा के खर्चा समझ- करबै। आइ खेनाइ पिनाइ में दिक्कत देबै तब ना। हैं? खेनाइ पिनाइ छोड़ू आइ ने। ये, कहियौ ने। हमरा बहु एहन कोई तीसो रंग अथी करत तब ने। हमरा बहु एहन कोई मौगी पेढ़ैया साड़ी, कहि दिया तऽ कहि दिया। आँय? वएह ने कहै छी, देबै सिंघार पेटार कमा तऽ कऽ तब दुइये ने दिन पर खरीदबै। नहि ने हेतै यै, दुइये दिन चुप पर रहू। हाँ, ई चल। मर्दबा कहि ने छाती फोटे चलै छै काकी। ने ओना नहि करियौ। हाँ, से कहि काकी दियौ। तऽ और है ना भाई, और एकरा चढ़ा रहल है। कहलो ने सही बात देलो ने चार लिया। कथी हमरा चारि लैया थूक दस देतै? थूक ना का कहो है के अपना पहले बुझो, दिमाग खराब है। हमरा दिमाग खराब है? हमरा तब कथी? हाँ। चोरापट्टी वाली कतऽ जाइ छै दुनू प्राणी लेते यै? की कहै छथिन दीदी, की कहै छथिन? हमर मर्दवा ना पगला गेलै, पगला गेलै बुझियौ। तऽ मार्केटिंग के लिए तऽ एकरा कथी ला छाती फटे है? कहीं कहियो तऽ कनी रक्षाबंधन नजदीक आबि रहल है तऽ मार्केटिंग करियै नहि? ओहो, आँय? तऽ मतलब अपन नहि रक्षाबंधन में नैहर जेबै? हाँ, नैहर केना नहि जेबै? तीन तीन गो भाई पर से तब हम बहिन छियै। तीन गो भाई के अकेली बहिन छियै तऽ कते मानधन होइ है नैहर में से तऽ अहाँ सब बुझते आइये, होबै। अहाँ तीन गो भाई पर तेतर बहिन छै, बड भागशाली छी अहाँ ये। तहन तऽ भाई सब बड मानैत होत अहाँके। नहि है, बात करै छथिन। पछा रक्षा पिछला रक्षा बंधन हमरा की की देलकै भाई बड़का साहब? है बड़का। देखियौ, बड़का छाती एकरा फटे है। जे बड़का सुइया हरा भराइ है तऽ सुइया। ये बहिना के मान करे, अहाँके नहि सार आर देखैया जे धर जाओ। पता है बात दीदी कहै छी। पिछला रक्षा रक्षाबंधन हमर भैया सब की की देने छलखिन? की देन छै? बड़का भैया तऽ देने रहै एगो कुकर। हाँ। रक्षाबंधन पर कुकर? हाँ, कुकर देने छलखिन। आ मझिला भैया हमरा घरमे तऽ देखबो करै छै, देखो घरमे कुछो नहि है तऽ चौकी नहि रहै सुतेला, तऽ भैया के कहलियै से भैया सुतेला हमरा चौकी नहि है से एगो दाना, तो सोहजन के देलखिन चौकी, तो जे पर दुनू प्राणी सुतै छियो। बड़का सोहजन के हाँ। ओहि पर दुनू गोरा एडजस्ट भऽ जाइ छियै? दुनू गोरा के की बात कर छी, मर्दवा एक बिता के कतौ उड़ा जाइ। बुझा बुझा। हाँ। ये आइये कहै छै तहन तऽ अहाँ बड्ड भागशाली छी। हाँ। आ आइ बेर तऽ की हैत से कनि हमरा कहत की देत से। है धुर जाओ, अहाँ सब केने छी और हमरा बहू के चढ़ा बढ़ा दियो ना। मर्दावा चढ़ा दियो। जे नैहर कतौ जइयो मौ अपना सब हाँ। कते जलन होइ करेज छै। कटल लगे है करेज। तो के यहाँ खाइ के ला से जाइ। है कहाँ खरीद के देने या नवका नवका साड़ी सब। आ हमरा बहू के देखियो, देखियो मौगी के। यो आहे। सब के सिया हमर दै हमर छौ। छोटका भेज देने रहे शर्ट पैंट हमरा साड़ी से, देखने वएह शर्ट पैंट पहिरने है, वएह शर्ट पैंट। बुझा तो बहिनो लगबै तऽ देते नहीं गे हमरा। किया कहै छी तऽ किया फटर फटर करै छी तऽ जेना अहीं खरीद के दै छी हमरा। अच्छा जाओ आर रक्षाबंधन आबि रहल तऽ मार्केटिंग करऽ गेल छलियै। ले चल ना गई। खरीद के की सब लाए से कनि जरूर हम तऽ देख। खिस्सा पसारे लगता खिस्सा। दू पल्ला साड़ी लेलियै यो। हाँ। कनि साड़ी। साड़ी ये देखा आते देखा दै छी। रे मौगी। कनि हमहूँ हर हमेशा भाई लोग के देखलक तऽ खिस्सा पसारे लगल। ई साड़ी। बाप रे, कते सुंदर छै ये, ककरा लए लेलियै हन ई साड़ी ये? हाँ। ई साड़ी लेलियै अपन दोस्ती ला हम। बुझियो। दोस्तीनी ला? अपनो पेहरते या दोस्तिनियो के देते, बड़का एकरा दोस्तिनी दऽ दे है ना। दोस्तीनी ला लेली कहै छै आ की? ई साड़ी लेलियै हम अपना ला, ई वाला साड़ी। की अहाँ दोस्ती निभाबै छी? एकटा हम छलहुँ जे एते दोस्ती छल आ जहन हमरा गरज आयल तऽ गेली गरज बेरमे कि हमरा चला दिअ, तहन बुझियौ कि मुँह ऐठ कऽ चलि गेला। कहलक आब कि कहियौ। आ कहलक कि जे दोस्ती छै दोस्ती जगह पर, हम सामान से दोस्ती नहि करै छी। तें चलते कहै छी एहि मौगी के हम दोस्ती नहि आयत तऽ कहीं मिनट में सौतीन बनि कऽ नहि पलटि जाय, से बचल दीदी रहब, बुझलियै? एहन बात नहि करथिन। कियाकि कियाकि आइ के तोर जे छै दोस्ती नहि धारै छै। नहीं दीदी, सबके दोस्ती सब्जी का होते, लेकिन हमर दोस्ती के तो बाते अलग छै। हाँ, हमरा ला तो बेचारी जान दे तैयार छले हरदम, जे लाबे है उसे हमरो ला लाबे है, तो हम कोना हुनका छोड़ दिए? दुनू कोई संगे खाइ छी, संगे उठे छी, संगे बैठे छी, एक रंग के पहिरे छी, एक रंग के ओढ़े छी। अच्छा, ओ हर तऽ चीज में समय खाली बात बदलत। करे छथिन कथी, अगर जरूरत पड़ल ने तऽ हमरा खातिर जानो देते, ओ तेहन हमर दोस्ती नहीं छै। बड़का देखबो गे मौगी, देखबो तोरा जे समझाबै छियौ तऽ नहि समझै छै ना, देखबो समय एला पर। चल जल्दी अखन। अहाँ के तऽ ओहने करेज कटे है हमर अच्छा, पेढ़ा कनिया, बढ़वा हम देख हमर नहि दोस्ती जायब। नहीं देख कऽ। अच्छा जाइ छी, हाँ जाइ छी आ दीदी। की देत नहि यार से देखेबे करब। हाँ हाँ हाँ, देत तऽ देखेबे करब की। बाप रे, और नहि छलो खिस्सा घर के और पसारि देती ना। आइए तऽ हम अपन दिया ने बातो नहि करू, ओहो नहि कर सकैत छी, कल छाती फटे हर बात में अहाँ के या। फेर देख हम कहै तऽ छी सब हमर बात में सौतीन पाए छियै। छै छाती फाट। अहाँ हमर सौतीन छियै? फेर देख लड़ दे। सौतीन छियै हमर अहाँ? के बुझै छी तोर सब तऽ जेना हरदम सौतीनिया डा होइत रहै, सौतीनिया डा करैया हर हमेशा हमरा से अड़ाई खोजने घुरता लड़ै लए। हाँ, हम ही खाना खोजै छी। यस सर, सर 13 नंबर के ढलाना है सर, हो जाएगा सर, हो जाएगा। इतना कितना उठा रहे हैं सर। यौ। हाँ। कम से कम खाइतो कली में तऽ मोबाइल नीचा धरू। ई वीडियो से हैब के छै फोन तऽ केना हम नीचा राखि दियै? 13 नंबर के कनि ढलाई करे दै के छै। कहली की, हाँ। हम आबै छी कनी दोस्ती नहीं हिया से। सर थोड़ा रखिए सर जी। बोले बोले की से कनी आबै छी हम दोस्ती नहीं हिया से। अहाँके तऽ इएह काम यऽ, दोस्ती नहीं यहाँ जाइ छै आ साथी यहाँ जाइ छै। अहाँके पता यऽ, ओ दुनू प्राणी बाजार गेलै हँ मार्केटिंग करे ला, बेचारी ओतऽ से आयल होते भूखले प्यासे होते, ताहि दुआरे सोचलियै की से आलू सोयाबीन के तरकारी बनेलियै हँ आ भात दियाबै छै खा दोस्ती ले। नहीं क्या देबै ओकरा? हे, हमरा दोस्तिनी के सोयाबीन के तरकारी बड़ नीक लगै है, ताहि दुआरे कहलियै दियाबै छी। हँ हँ, अहाँ बैठते रहू ने, अहाँके दामे रखी। खा लेब, अपना चलि जायब ठेकेदारी पर। हमरा अढ़ाउ, अहाँ जेबै टूर बारै लए। हम अहाँके की अड़ाबै छी, एना कहै छी। अखन बजलियै ने अहाँ चलि जेबै काज पर, ई की भेल? कखनो कहै छै रेस्ट करै लए। ठीक है, खा लू आ जाके चौकी पर फ्लैट होके सुति रहू। एनाहिते हमरा कहब। नहि जायब अहाँ, हम आबै छी। ओरी बन नया पर दोस्ती नहीं भजा, छहर मार करे छै, छहर मार। दोस्तिनिए नहि तऽ इएह नहि। ठीक छै, जे देखियौ जे लेके जाइ छियै खाना। हमरा की देखबै छी, दऽ दियौ ने पूरे, तऽ ओहिसँ हमरा की देब? केना बजै छी यौ? केना बाजै छी? ए, पता ये हम अपना जान से ज्यादा अपना दोस्तिनी के मानै छियै, ओकरा लेल तऽ जान भी हाजिर है। तऽ हमरा नहि ने मानै छी, दोस्तिनिए लोक रहै छै ने। बगैर मानले में चुन्ना मुन्ना भऽ गेल। अनुना करै छी। बगैर मानले में एनाही अहाँके बोली निकलैत रहल। बजर खसबा कहै छै ने, महिला सबके गैर छहर महर करै छै, जोड़ऽ तऽ पड़ै नहि छै। गद्दीके दै गद्दी रुपैआ दै छै तऽ इएह पर उड़ारू फिरै छै, आ केना आबै छै से कहियो ने पुछने हेतै, की मेहनत लागै छै, नहि लागै छै। खाली भानस कऽ देने छै तऽ बुझै छै। तेरी के की भऽ गेलै? कते बढ़िया विजत भारती देने छल, कनैठी दैते दैते परेशान भऽ गेलियै हन। ये बम्मापुर वाली। कथी ये कहै अरे छथिन अरे कक्का? कथी लेने जाइ छी? हम आँय? अपना दोस्ती ला खाए के लेके जाइ छियै। ओ बड़ा नयापन में दोस्ती नहीं भेल हन। आय ई नहीं हुआ कि दोस्ती में कहीं कुश्ती नहीं भऽ जाए। तऽ हिनका कथी ला देह जरै छन से कहथिन न, नजर नहि लगाथिन। बुझी है, हम अहाँके नजर लगबै छी? आँ आँ बुझ केहन बात। हम सब वैसन नहि छियै, ओहो बेचारी बड नीक है आ हमहूँ ओकरा लेल बड हित छियै। कहीं ई नहीं हुआ कि तुरंते दोस्ती में कुश्ती नहीं भऽ जाए। किया जकरा साथ कुश्ती जते होतै? गहरा दोस्ती होय ना, ओहिसे ज्यादा कुश्ती होए लगै छै, बुझलियै ने? हाँ, हिनका सबके एनाही हमरा देख के करेजा फटतन, बुझलखिन कि नहि? करेजा हमरा नहि फटे। करेजा नहि फटे छै, अनेरे बजै छथिन, नजर लगाबैत रहै छथिन हमरा सबके दोस्ती मे। बुझल नीक बात कहलियै तऽ पकपका के लगलै हन। लगतै किया नहि, नया पर में दोस्ती भेलै हन, लगबे करतै। दोस्तीनी, ये दोस्तीनी, गेट खोलथिन ना। अइली अइली। हाँ, ये देखै छियै। ए दोस्ती नी कहीं में आ गई में, हम कुछ लिखे आबि गेलै। जा, ए थारी में कथी छै? एहिमे खाना है, देखै छियै आलू सोयाबीन के सब्जी बनेलियै, अहाँके बड्ड पसन्द छल। गई मियाँ के हमरा बड नीक लगे आलू सोयाबीन के सब्जी, लेकिन ताहि दुआरे। भात कते छिपा भर में भरि लेने है के दुनू बुझी प्राणी तऽ। खा लेब। ओते भात की होतै तऽ अहूँ खा लेब, ओहो खा लेथिन। हाँ, ओना तऽ देखियौ ने, मर्दबा जाबि के पड़ल है के घर में, देखियौ ने केना है पड़ल। अरे उठू ना या, उठू ना, जाओ बाहर। मौगी में हरियल घर में बैठते उठते तऽ ई कथी पड़ल छी? गे तऽ हम भैंसुर लगबै से ओह। तोरा सबके दिक्कत होइया। रहे दियौ ना, कोई बात नहीं, रहे दियौ। जाओ ना। जो नहीं बैसे दे मौगी तू, जा जखन ते देखै छी मर्दवा बैसल है तखन ते तोरा बिन बिनी। देखो, फेर देखियौ, हमरा सब लड़ू नहि कहै छी, हम हर चीज काल छी। हाँ है तो लड़बे लड़बे तू। झगड़ा करै छी हमरा खातिर? छोड़ू ना, हटाउ ना, बैठ दियौ। जाओ। पैर रहू, पैर रहू, कोई बात नहीं, पैर रहू, कोई दिक्कत नहीं। ठीक है, बैसू ना तऽ अहाँ सब बैसू ना। हम कहलियै कि अहाँ बाजार गेलियै हन तऽ ओतऽ से थक्कल मक्कल आयल होबै, लिया, ताहि बैसू, दुआरे हम कहलियै अहाँ कि सब, हम बना सब- तना के दियाबै छै, अपना हटू, खाय ले जा। अच्छा। हटू, हम रहबै तऽ अहाँ सबके दिक्कत है। बैसू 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 बैसू, जाओ जाओ। और वो नहीं तो हम तो जाए वाला छली, कहले अपन दोस्ती। जाइ छियै बाहर। चौकी तर में घुसने जाओ। कथी ला लड़ै छी? छोड़ू ना, हटाउ ना। बैठू ना, बैठू ना, पहले हम एगो चीज देखाबै छी। पता है मार्केट जाए तक कथी कथी लेलियै हम? ऊपर चलो, चलो ऊपर। दाय गे दाय। आज हम गेल छलियै मार्केट तऽ हम अपना ला कपड़ा लेलियै, अपन दोस्ती के हम छोड़ि देबै? हम तऽ साँझ में जाए वाला छलियै अहाँके घर, ताबे में अहाँ चलि एलियै भात तरकारी लऽ कऽ। ई सबके कोन जरूरी छलै है? गई में जरूरी जरूरी ने, बहुत जरूरत छलै एकर। देखिए, ई साड़ी नीक है? बड सुंदर है। नीक है साड़ी? हाँ, बड नीक है। पसंद यऽ ना? बड महंगा देले होत। ई साड़ी अहीं ला बेसी ने के नहि, बस 1500 रुपया के छै। तऽ 1500 रुपया बेसी नहि भेलै? कोन बात है, कथी भेलै आँय? अपन दोस्ती ला मतबो के खर्च नहि कर सकै छियै? ई साड़ी अहाँ ला और या ई साड़ी अपना लेलियै हम हैं, या ई साड़ी। अहाँ अपना ला ई साड़ी लेलियै तऽ अहाँ इहे राखि लिअ, हमरा इहे दे दू। बुझ अहीं पर खिलत। गई में आ गए। अच्छा, कोई बात नहीं, जेहा मन करे है सेहा राखू। हाँ। ई साड़ी भऽ गेलै और या हम कहने छलियै पका साया सेट लेने छलियै, बुझियौ। अच्छा, ब्लाउज तऽ एहि पर चलतै, देखै छै ने, रेडीमेड ब्लाउज के आब कतऽ सियाबऽ जेतै हमर दोस्ती ने तऽ रेडीमेड ब्लाउज लऽ लेलियै देखै छियै ई गोल्डन सब के कोन जरूरी छलै बुझो हम पहिरे नहि छियै कपड़ा और ओतबे नहि ई बिंदी के पत्ता बिंदी नीक लगतै बड़ सुंदर बिंदी है हाँ हाँ अलता है या सिन्दूर लिपस्टिक सबटा लेने एलियै कहलियै कतऽ जेतै आब सब साड़ी हम लै छी तऽ सब कतऽ हमही लेबै ने या लिपस्टिक सिन्दूर अलता सबटा ई लिअ राखू दूर जाओ एते चीज लाबे के कोन जरूरी छलै है जरूरी केना नहि है अपन दोस्ती हम नहि लेबै अपना लऽ लेबै अपन दोस्ती के छोड़ि देबै हम नहि तऽ रक्षाबंधन आ रहल छै ने दुनू के रक्षाबंधन मे पेन्हब ठीक छै है ना तऽ साड़ी हम झोला में धो दै छियै लऽ जायब कहाँ किया ठीक ठीक। धऽ दियौ। ई लिअ अहाँ लऽ जाउ अपन साड़ी रख लो ई लिअ लऽ जाउ हम राखि लै छी अपन साड़ी राखि। झूठो के हुनका भगा देलियै अहाँ झूठो के उ मर्दवा खाली हमरा से लड़े कोन उस्तकैत रहे एक नंबर के ही के की कहै छी बात बात पर बात बात पर लड़बे लड़बे अते लड़ि ले बुझियौ अच्छा चलू तऽ अहाँ खाइए लेब खा ई लेबै नहि कि खा भूखले रहि जाए नहीं नहीं खा लेबै नहीं तो कनी हमरा आलू सोयाबीन के हमर पसंद के तरकारी से तऽ खैबै नहीं हम ताहि दुआरे छोड़ि तऽ हम देबै। लैली है अच्छा आबै हमर तऽ दुनू को मिलकर खा लेबै ठीक छै ठीक है ठीक है हम अच्छा, जाइ चलू। छी ठीक से रहब आ नहीं की? तऽ आबैत रहब अहाँ तऽ हमरा यहाँ बिसरिए गेलियै आबे के ओ मार्केट से एलियै तऽ कनी थकल छलियै हम हाँ। ताहि दुआरे तऽ आब हमरा यहाँ साँझ में हम अच्छा, बना के रखब खाना ताना अच्छा नहीं साँझ में हम बनेबै हाँ सब बेर दिन में राति में सबटा इएह अहीं बनेबै नहीं साँझ में हम बनेबै खाना। हमरा कोनो गौर से नहीं जीते दै छी अहाँ कोनो गौर से नहीं अच्छा ठीक है साँझ में हमरे खाना बनते याद रखब हाँ हुनको लऽ लेबै साथ में अच्छा ठीक हाँ कते नीक हमर दोस्ती है देखत तऽ बुझलकै जे हमर दोस्ती मार्केटसँ आयल होत आ भूखल दुखल होत तऽ भात तरकारी लऽ कऽ एलैए भात तरकारी ओते कोइ केकरो मानतै आ लोक सब बात बजै है दोस्तीमे कुश्ती आ एना आ ओना हँ, जाइ छी भात तरकारी खा ले मर्दबा जखन एतै तखन खेतै अपन सारू यो सारू हम काम में लगे हैं तो जूते के साबू साबू बोल रहे हैं है हम चाहै छी कनि जाइ छी 2 मिनट सारू लग गप करब हैं गप सड़क्का करब अहाँ तऽ फाइलेमे घुसियाल रहै छी एनी टाइम तो फाइल वाला काम करते हैं 13 नंबर वार्ड वाला हमको ढलाई करना है अरे ढलाई अहाँ करबे करब करबे करब करैत रहू हम कहाँ मना केने छी लेकिन एने देखियौ अहाँके घरवाली हमर घरवाली दुनू दोस्तीनी छै ने यौ हाँ छै दूसरे आँय, छै कि नहि हाँ हाँ कते दोस्ती निभा रहल यऽ आ हम चाहै छी किछु टाइम निकालि कऽ कनि जाउ अहाँ लग कनि गप सड़क्का करब तऽ यहाँ तऽ हमरा एको रत्ती भावे नहि दै छै हमरा झटके टाइम ही नहीं है ओकरा सबके समय हेतै अपना भाषण में चल जाता है से बात नहि छै कनि देखियौ जेनाहिते हमर घरवाली तेनाहिते अहाँके घरवाली से तऽ हम दोस्ती कहाँ कहै छियै। निभेने निभबै है तेनाहिते हमहूँ चाहै छी अहाँ हमरा साथे दोस्ती निभाउ हमरा इतना टाइम नहीं है निभाए के हे, रे खाली फाइलेमे घुसियाल रहत। फाइल से आमदनी आ रहा है आमदन आयो हमहूँ अहाँ जकाँ थोड़बे बैठल छी हमहूँ बैठले छी यौ तऽ हमरा जे तऽ कनि कालके समय मिल जाइ है तऽ कहै छी कनि गप सड़क्का करै लए चलि आउ आँय हमरा जे अहाँके फाइल नहीं रहत एनी टाइम हम बिजी रहते हैं घर जाउ फाइल करै छी चलै छी तऽ बौआ बैठू ने नहि नहि चलै छी घरे पर की करब ओतऽ बैस के चाय पानी बन लेके आबै छी धुर चाय पानी अहाँ पीबै छी अहाँके घरवला एको रत्ती भेलिए नहि दैया हमरा आँय तखन से कहै छै सारू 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 अपना फाइलमे ई लागल यऽ व्यस्त यऽ की कहै छी हमरो अनन्त एनी टाइम डांटैत रहैए फोन से बात करैत रहत खाइत रहत फोन से बात करैत रहत पानी पियैत रहत एकर लीला देख के तऽ एनी टाइम अपने टेंशन में रहत खूब प्रचार कर दो खूब कर दो यह तो अहाँके खिस्सा यऽ देखू रहू अहाँ दुनू श्यामू हम चलै छी खैनी खेबै यौ आबै है तऽ जेना बुझाय झझारैत रहै करो कुटुम के खैनी खायब कि नहि खायब यौ हम गोल फ्लैग पीते हैं गोल फ्लैग तोरी पाई पाइये वाला पिए है गोल्ड फ्लैग की भाई गरीब हो सब पीते गोल्ड फ्लैग सबके साथ एके तरीका में बात करतै जेना पगला गेलै ममता फेन किछु बाजि के जाइया घर हम पगला गेलहुँ गिदाय गिदाय आइ अल्लू परवलके तरकारी हम बनेलियै तऽ कहलियै दोस्तीनीके दऽ अबै छियै कियाकि ओकरा अल्लू परवल बड़ पसन्द बड़ पसन्द अल्लू परवल ऐसे कहलियै दऽ आबै छियै हाय हाँ गे कहाँ चल रहा हम हाँ। नहि जाइ छी दोस्तीनी लगमे कहलियै अल्लू अल्लू परवलके तरकारी बनौलियै ने तऽ दऽ अबै छी दोस्तीनीके ओ कारण बड़ नीक लगै अल्लू परवलके तरकारी यऽ ताहि दुआरे मारबो झटा सोझे टांग तोड़ देबो हम टांगे तोड़ देबो हम बड़ तू दोस्ती नहीं दोस्ती निभावे लगला बड़ दोस्ती निभावे लगला हमरा तऽ पता है आइ गे गे किछो कनि बनबै छी तऽ दौड़ के चलि जाइ छी दोस्तिनिये के दै लए आँय। बाप लोक रे लोक के बाप, देख के जरै लोक के अहाँ। देखलहुँ ये एहन नहि देखलहुँ आँय। मैं एक राति भुजियो बनेतै तऽ कहतै दोस्तिनी के जाइ छी सबसँ पहिले तो आँय। अहाँ तऽ ने चुप्पे रहू, अहाँ चुप्पे रहू। हमरा दुनू के दोस्ती देख के अहाँके बड़ छाती फटे। अहाँ चुप्पे रहू, अहाँ से कुछो नहीं बात करके हमरा हटू। गे हम की बाजबौ, उ तऽ वक्त बतेतौ, समय आबै दी तकर बाद देखा दै छु केहन दोस्ती नहीं हो तोहर। सीताराम सीताराम। ए चंगरा पट्टी वाली, ए कतऽ चल गेलियै? काका। हाँ। कहले कनी जा रहल छै अपन दोस्ती नील आलू परोड़ के दोस्ती नील छली तरकारी बनौने आलू परोड़ के, तऽ कहले अपन दोस्ती नी के कनी दऽ अबै छियै। वाह रे वाह, अरे बड़ा दोस्ती नी भऽ गेल हन आय। अरे भोरे भोरे देखलियै बम्मापुर वाली के अहाँ लग जाइत आ साँझमे अहाँ ओकरा लग जाइ छी, बड़ा नया पर में दोस्ती नी उखड़ल हन। हमरा दुनू के एहने रहै हे न, ओकरा बिना हम रह पाबै छी न हमरा बिना उ रहै हे। दुनू एक दूसरे से हमेशा कोई न कोई बहाने मिलते जुलते रहै छियै। हाँ, एक जगह खाना पीना से और प्रेम बढ़ै छै, तऽ हिनका की होइ छनि? एक जगह रहै छै प्रेम बढ़ै छै, ई नहि हुए कि वएह प्रेम में कहीं फूट नहि डल जाए, कुश्ती नहि हो जाए दोस्ती में। नजर लगाबै छथिन हमरा दुनू के, नजर लगाबै छथिन। ई चाहै छथिन कि हमरा दुनू में कुश्ती होय। आब एहन केकरो कहला से नहि भऽ ई नहि भऽ जेतै, बुझलखिन ना? हम दुनू अच्छा अच्छा, देखब देखब। अरे कते कते दोस्त के हम कहलियै हन लड़े झगड़ैत उठा पटक करैत। हम दुनू ना एक दूसरे के जान प्राण छियै, हमरा दुनू में कहियो कुछ नहीं होय वाला है, सुन लेथुन। कोई यह जान प्राण नहीं कहीं जान बन जा। बड़ा नया अपन में दोस्ती नहीं उखड़ल। खैर हमारा की है कन दोस्ती नहीं है, दोस्ती नहीं है। गई मैं आगे मैं सुतल छलियै ग, दिक्कत तऽ नहि ये, छै ने कोनो? दोस्ती नहीं, कखनी एलियै? अखन तऽ एलियै हँ, तऽ तरकारी लऽ कऽ सुतल छलियै। हाँ, आइ कनि चैन से सुतल है। भैया छथिन बुझ तऽ की कहतै से आबि कऽ हमरा डिस्टर्ब कर देला। की कहै छी, एनी टाइम तऽ मोबाइले पर लगल है। सुतू ना आराम से, तऽ के छै के छै करै छी? सुतैयो में डिस्टर्ब कऽ दैया हमरा। कभी दोस्ती नहीं, दोस्ती नहीं, हिनकर बात के बुरा नहीं मानस, हिनकर स्वभावे ऐसन। यो जाओ ना सुतू गा ना, तऽ कथी टकर टकर ताके लगै छियै, जरा बेचैन भऽ जाइ छी। चल। नहि कुछो कहे, नहि कुछो कहे। कहली कि बैठू ना, बैठू। नहि की बैठू, कहले खाना पीना बनेलियै नहि तऽ आलू परवलके सब्जी बनेलियै बड़ नीकसँ भूजि भाजि कऽ, हँ लहसुन सरिसो पीस कऽ देलियै यऽ। जेना बुझाइ कि मीट बनल है, मीट बड नीक। अहाँके पसन्द यऽ ने आलू परवलके सब्जी? हँ, हमरा बड नीक लगैए आलू परवल। ताहि दुआरे लऽ कऽ एलियै हम, अपनो खायब कनि हुनको खिया देबै। दूर जाओ, ओ की खायत? एनी टाइम तऽ जेना बुझाइ देखै छै बिक से लह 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 करैत रहैए। आब की ओकर करबै, चाल चलन देख हमरा एक राति नहि नीक लगैए। आब की करबै, जिंदगी हुनके साथ बिताबे के छै, बुझलियै ने? की जिंदगी बितेबै? खैर ई सब बात छोड़ू। एगो मोबाइल है एगो फाइल, बस वही ओकर जिंदगी है। आ एनी टाइम चुर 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 बजते रह। कहले बहिन ई सब बात छोड़ू, कहलन कि काल्हि भोर में कढ़ी बड़ी बनेबै तऽ चलि एबै खाय लए। काल्हि भोर में हम सवाई बनेबै, हमरे यहाँ चलि आयब खाय ला, बुझलियै ना? हाँ, अहाँके ओतऽ? हाँ। अच्छा कोई बात काल्हि नहीं, साँझ में अहाँ बना लेब कढ़ी हाँ बड़ी। साँझ में कढ़ी बड़ी बना लेबै हम, हाँ ठीक छै। हाँ। नीक जकाँ रहब, जाइ छियै, मनसा खेने नहि कहतै मौगी कतऽ भागि गेलै। ठीक छै, जाइ छियै। नीक जकाँ हाँ चलि हाँ जायब। नीक जकाँ रहब अहूँ। हाँ। गेदाय गेदाय, भगवान करे हमर सबके दोस्ती में केकरो नजर नहीं लगे, केकरो नजर नहीं लगे हमरा सबके। कितना बजे दोनों प्राणी हम सोए थे से कहाँ से आ गया से डिस्टर्ब कर दिया है। बाप रो बाप, एहन हम की भेल यो, कथी लागे तमसाल छी? हाँ तमसाएंगे नहीं, हमको डिस्टर्ब हो गया। केहन सुते थे दोनों प्राणी? एही जब खाली सुते सुतेला मेर करैत रहतो, एकरो दिन सोचतो कि जखनो किया चैन मिलेगा तखनो नहीं सुतेंगे आप, उम्हर से उम्हर छिटकरने फिरते हैं। तऽ की दोस्तों करू? नीलम चल जाते, तऽ की हमको करू? मोन नहीं अहीं के लगता। पजिया के पकड़ले रहू, अपन दोस्ती नहीं निभायब हम? तो शादी विवाह होता है की है सुतलिए द्वारे ने साथे। दूर जाओ, निर्लज्ज जा रहे तक लाज शर्म करो दिलावे नहीं करे। कथी का हमको लाज लगेगा? आपको लाज लग रहा है? सब दिन एक कहानी, एक कहानी। ये जोतले कहानी दिन रहे रात रहे कखनो नहीं रहता है। कखनो फोन कोई बजाए तोते निकल गया। अहाँ से कमे फोन से बतियाइ छी? हम तो काने बतियाते हैं। जो सुतो। ई मनसा हमरा सोच के खा, सोच के खा गेल हमरा सोच के। दोस्तीनी का प्यार इतना ज्यादा गहरा हुआ कि दोनों के परिवारों में और ज्यादा नजदीकियां आ गई, लेकिन समय का चक्र ऐसा चला कि चूनालाल का नौकरी छूट गया और चूनालाल की पारिवारिक स्थिति बहुत ही खराब हो गई। आन दिन अबै छलखिन तऽ हँसैत बजैत अबै छलखिन आ हिनका की भऽ गेलै एते उदास भऽ कऽ बैठ गेलखिन की बात आन दिन अबै छली तऽ नहि तऽ एते बैसते अबै छलै लगै छलै हमरा जरा आब लड़ि लेबै तब लड़ि लेबै लेकिन आइ एते उदास की बात कोनो बात की बोलू ना नहि तऽ नहि तऽ अहाँके खामोशी हमर जान लऽ लेत कुछ तऽ बोलू की बताबू अहाँके की बताबू सब किछु बर्बाद भऽ गेलै सब किछु बर्बाद भऽ गेलै। सब किछु बर्बाद भऽ गेलै अहाँके कहऽके मतलब हमर कहैके इएह तात्पर्य कि जाहि कंपनीमे हम काज करै छलियै ओ कंपनी हमेशा हमेशाके लिए बन्द भऽ गेलै कंपनी बंद भऽ गेलै ई अहाँ की कहि रहल छियै की कहि रहल छी अहाँ अहाँके पता ने कि अहाँ की बाजि रहल छियै अगर कंपनी बंद भऽ जेतै अहाँके काज बंद भऽ जायत फेर दू पैसाके आमदनी कतऽसँ एतै और अगर दू पैसाके आमदनी नहि एतै तो बैंक के लोन ग्रुप वाला लोन गाँव घर के कर्जा महाजन ओ सब कतऽसँ देबै कतऽसँ देबै तऽ हम की करू कहू ने की करू जब कंपनिए बंद भऽ गेलै तऽ हम की कऽ सकै छी ओहिमे आँय? अब तऽ हमरा काजो काम नहि कतौ लागल है से हम कमायब अरे जाहि कंपनी पर हमरा आशा छल विश्वास छल ओ अब कंपनी बंद भऽ गेलै तऽ काज तऽ छूटे गेलै ने अनेरो छूटि गेलै काज आब हे भगवान आब केना के की होते केना के कतऽसँ दू पैसा के आमदनी होते कियाकि कोनो दोसर तेसर काजो नहि है अहाँके जैसे कि दू पैसा के आमदनी होते केना के सबके पैसा देते कोना का घर चलते केना के हम की करबै हमरा तो कुछो नहीं फुराया कुछो नहीं फुराया हमरा हे भगवान खाना नहीं खेलखिन आ घर से अखनी सुतेला हैं ये एना चुपचाप सुतला से की होते चुपचाप सुतला और सोचला से समस्या के हल भऽ जेतै अहाँ की सोच रहल छी अहाँ आधे दिन कते सुखी से जिए छलियै दुनू प्राणी हंसै छलियै खाइ छलियै खेलाइ छलियै लेकिन आब जाकऽ दुख के घड़ी एलै तऽ एना तऽ हिम्मत हारि जेबै तऽ फेर आगे दिन केना कटतै ताहि दुआरे कहै छी हिम्मत नहि हारू अगर हिम्मत हारि जेबै तऽ दिन पहाड़ भऽ जेतै सही इंसान होइ छै जेकि मुसीबत के घड़ी में भी हिम्मत से काज लै छै ताहि दुआरे कहै छी कि हाँ हिम्मत नहि हारू अगर अहीं हिम्मत हारि जेबै तऽ फेर हमरा हौसला के देतै बात ओ नहि छै बात ओ नहि छै टेंशन तऽ भऽ रहल यऽ आइके बात कि काल्हि खुना एक तारीख छै चारू बगलसँ लोनवला किस्तीवला ग्रुप लोन ई सब सब चलि एतै आ जब पैसा खोजतै तऽ पैसा हम कतऽसँ देबै आ जब पैसा नहि देबै तऽ जेहो घेरारी पर रहै छी ओहो घेरारी कब्जा कऽ कऽ लऽ कऽ चलि जेतै ओहि बातके टेंशन भऽ रहल यऽ हमरा ओहि बातके टेंशन भऽ रहल यऽ। करू तऽ करू की किछु नहि समझमे आबि रहल। लेकिन एगो बात अहाँ चिंता नहीं करू पता है के कहि रहल छी की कियाकि हमर दोस्ती छै ने और हमर दोस्ती के हमर बरसों के प्रेम छै और हम दोनों एक दूसरे के खातिर कुछ भी कर सकै छियै तऽ अभी जे हमर समय खराब यऽ अगर अपन दोस्तिनी के पास जेबै और ई सब बात कहबै तऽ ओ हमर मदद जरूर करतै जरूर करतै हमर मदद कियाकि ओ बुझै है कि अपना सब की स्थितिमे छियै खाली एक बेर जे कहि दियौ ने हुनका तऽ मदद करतै ताहि दुआरे अहाँ चिन्ता नहि करू अहाँ आते रहू हम दोस्तिनीके पास कनि जाइ छी आओर ओकरासँ मदद मांगै छी। हे भगवान, सुख के दिन कतेक आसानी से कटि जाइ छै आ दुख के दिन कते पहाड़ भऽ जाइ छै, कते पहाड़ भऽ जाइ छै। दोस्तिनी कहली कि अपना दुनूके दोस्तीके चर्चा तऽ भरि गाँवमे होइत रहै है, फरना दोसर कोइके देखै छियै कि दोस्ती होइ है या टूटि जाइ है, होइ है या टूटि जाइ है, लेकिन अपना सबके दोस्ती तऽ बरसोके है। कते दिनसँ जेहने के तेहने छी, जेहने शुरूमे रहियै तेहने अभियो छियै। आओर हम चाहै छियै कि ई दोस्तीके हमेशा एनाहिते बरकरार रखू, एनाहिते। की दोस्तीनी, हमरा से कोनो गलती भऽ गेलक हँ? नहि नहि, अहाँसँ कोनो गलती नहि भेलैए, बस हमरा किछु ने अहाँसँ मदद चाही। कोन मदद? की कहू दोस्तीनी, अहाँके दियोरके काम काज छूटि गेलै। ओ जाहि कंपनीमे काम करै छलखिन ओ कंपनीए बंद भऽ गेलै। आओर अहाँ तऽ जनते छियै, जब काम काज छूटि जेतै, दू पैसाके आमदनी नहि कतहुसँ, ओकर घरके की परिस्थिति रहतै से तऽ जनते छियै। आओर ऊपरसँ काल्हि 1 तारीख छै, बैंकके लोन, ग्रुपवला पैसा, गाँव घरके कर्जा, महाजन सबके कर्जा माथा पर पड़ल यऽ। ई समझमे नहि दुनू प्राणीके कि कतऽसँ की करबै, कतऽसँ केकर पैसा देबै। सबटा टेंशन दुनू प्राणीके भऽ रहल यऽ। ताहि दुआरे कहै छी अहाँके सामने हाथ जोड़ि कऽ कि हमरा किछु पैसाके मदद करू, किछु पैसाके मदद करू अहाँ। आओर ओनाहितो भी कहल जाइ है कि अपनोके पहचान दुखेके घड़ीमे होइ छै, आओर अहाँ तऽ हमर अपन छी, अपन के हमर जान छी, जान से बढ़ि कऽ छी। अहाँके तऽ पते यऽ ओ कतेक कड़क आदमी छथिन आ हमरा पाइ कौड़ी एकटा रुपैआ नहि दै छथिन। जे भी पाइ कौड़ी रहै ओ अपने पास रखै छै, बुझलियै? तऽ हम अखन तऽ कोनो बात नहि कहि सकली हँ। अपने आबै छथिन तऽ हुनकासँ विचार करबै, तकर बादे कोनो व्यवस्था होयत। अखन हम केना कहि दू कि हँ हम अहाँके दैए देब। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, हुनका से पूछे के आज आइ भर विचार कर लो आ काल्हि हमरा एहिके बारेमे बतायब किया। ठीक ठीक छै, ठीक, जाउ जाउ। बहुत बहुत धन्यवाद। ठीक ठीक ठीक, जाउ। कहाँ जा रहे हैं? कहाँ कहीं जाइ छियै, आबि गेलियै, सवेरे आबि गेलियै हँ। मीटिंग कैंसिल भऽ गेलै। कैंसिल भऽ गेलै? हाँ। अच्छा ठीक है, आबू आबू, एतऽ पर आउ, जल्दी आउ, बैठू। के? ओ आयल छलै दोस्तीनी से की है? ये अहाँके नहि पता यऽ, ओकर घरवलाके काम काज छूटि गेलै हँ, बुझलियै? ओ ताहि दुआरे मददके अथीमे आयल छलै हँ, पाइके अहाँ खातिर। अहाँ की जवाब देलियै? हम की जवाब देलियै? हमरा पागल समझलियै हँ कि बुड़बक छियै हम यौ? हम कहलियै हमरा घरवला पाइ कौड़ी नहि दै हँ, आ छैबो छलै हँ पैसा, 10,000 रुपया रखले छलियै। हम कहलियै हमरा पाइ कौड़ी नहि दैए, हमर घरवला है कनि कल्लाके जोर, ताहि दुआरे हमरा नहि दै है पाइ कौड़ी। तऽ चलि ओ चलि गेल? चलि गेल, एखन देखलियै नहि गेलै हँ। ओ तऽ हमरा लगैए फेर नहि डूबि जाय। ओकरा रिनिया महाजन वाला सब तंग करै हय। तंग छी, पूरा गाँव के ओकरा खोखरि रहल छी। ईटिंग मीटिंग उठैले हय, खाय बिनु तड़पि रहल हय, बुझलियै? अहें कहै छलियै हमर बहिन के सहेली बड़ चार मार करै। आइयो हाँ? ओहो तरकारी दै छलै, हमहूँ तरकारी दै छलियै। ओहो कहियो बैगनके तरकारी दै जाइ छलै तऽ हमहूँ भिंडीके दियाबै छलियै। ओहो कहियो मटर पनीर दै छलै तऽ हमहूँ कहियो मीट मछली दियाबै छलियै। लोग दोस्ती एहने से करे, कनी एकदम धमगरहा पार्टी से, धमधम पार्टी से। यौ पहिले उ अमीर छलै, हम अमीर छलियै तऽ दोस्ती कैले छलियै। हाँ। आँय, आ तब बनि गेलै भिखारी, आब ओकरासँ हम की दोस्ती करबै? हाँ सएह कहि दै छी। आँय सुनल आब रे, आइ बड़ा मुँह लटका के बैठल छै, की भेलौ? आन दिन तऽ बड़ा चनचनाइत रहै छलै। आँय, कथी झोंकै छी माथा भात दऽ के रौ? की कहिया काका, की कहिया, कहावत में नहीं कहे छै, जब इंसान के समय खराब होइ छै ने तऽ ओकर परछाइयो साथ छोड़ि दै छै। आइ हमरा देखा काका, केहन चिकन काम काज करै छल, दूगो रुपैआ कमाइ छल, काम काज छूटि गेल, एको रुपैआके आमदनी नहि यऽ। खराब समय चलि रहल यऽ हमरा घरमे, अपने बुरा समय समय चलि रहल। गाँव घरमे दू चारि गो दोसो महीन छै, ओकरा लग गेलहुँ मददके भाव से, तऽ ओहो दोस्त महीम सब मुँह फिरा के भागि गेल, ओहो दोस्त महीम नहि साथ देलक। सुना लाल, अरे दोस्त महीन के तोरा की जरूरत छौ? अरे केहन चिकन तोहर कनिया ओ ठेकेदारवा के घर वाली से दोस्ती नहीं केहन छौ? हैं? अरे केहन बढ़िया है, अरे ओकरा से मदद लऽ ले। अरे कहै छै ने, बुरा वक्त में दोस्त दोस्ते के काम आबै छै, एहन वक्त में उ नहि काम देतौ। हैं? जो ओकरे लग मलगर पार्टी छै, अरे मांगबे ही कुछ तऽ दे देतौ। काका उ तऽ देबे करतै, देबे करतै, उ तऽ मदद जरूर करतै। हमरा पूरा विश्वास यऽ कि हमर कन्याके दोस्ती नहीं जरूर हमरा बुरा वक्त में साथ देतै, जरूर बुरा वक्त में साथ देतै उ। दोस्तीनी पास तऽ हम काल्हि गेल रहियै, मुदा ओ कहलक कि अपन घरवलासँ पूछि कऽ तकर बाद काल्हि हम बताबै छी। तऽ आइ जाके हम देखबै ने, जरूर हमर दोस्तीनी मदद करतै। अहाँ चिन्ता किया करै छी? अहाँ कनिको चिन्ता नहि करू। हमर दोस्तीनी तऽ बुझिते छी केहन छै, हर चीजमे हमरा साथे रहै छलै, खेनाइ पिनाइ, बैठनाइ उठनाइ, कोनो भी चीज होइ छलै तऽ हमरा दऽ कऽ तब ओ खाइ पियै छलै। तऽ एहन दिनमे हमरा मदद नहि करतै ओ? अहाँ झूठोके घबराइ छी। अरे बात उ नहि छै, बात उ नहि छै, अरे टेंशन हमरा भऽ रहल यऽ कि रिनिया महाजन वाला, लोन वाला, ग्रुप लोन वाला, ई सब सब गोटा यऽ, तऽ हमरा डर भऽ रहल यऽ कि बेइज्जती नहि करए, हमरा बेइज्जती नहि करए, हम बेइज्जती नहि सुनै लए चाहै छी, ताहिके डर भऽ रहल यऽ। ई बात तऽ ठीक ये, और अगर शक यऽ अहाँके कि हमर दोस्तीनी मदद नहि करतै तऽ चलू हमरा साथे हमर दोस्तीनी के पास, देखबै अहाँ ओ अपना सबके मदद न जरूर करतै। बोला दोस्तीनी, दोस्तीनी हम छियै। क्या हुआ? अपने से बात करियौ ना। कहलहुँ मित्र, दोस्तीनी कतऽ छै? नहीं है दोस्तीनी। कनि बजैयौ ना, हमर कनिया भेंट करथिन। अभी कहाँ है, हम बजा देंगे। घर में नहीं छथिन? ना। से हाँ तऽ बात है, कहै छथिन दोस्ती। कनिका बैसू ने तऽ, दोस्ती नहीं हेतै तऽ भेंट कऽ लेब, बैसू ने कनिका। हाँ बैठू। नहीं है तो टाइम वेस्ट क्या कर रहे हैं, हम बोल देंगे। कोई बात नहीं, एबे करथिन कखनो ने हाँ, कखनो। कतौ हेतै तऽ एबे करतै ने, हम सब अतै बैसल झूठे छियै। के समय वेस्ट कर रहे हैं। आब की करबै, आब तऽ दोस्तीनियो नहि आयत। बात तऽ अहाँ सही कहै छी, लेकिन एगो बात पर हमरा डाउट भऽ रहल यऽ, कियाकि अगर हमर दोस्तीनी कतौ जाइ छलै तऽ हमरा बिना बतौले नहि, ओकरा कतौ भी जाइके रहै छलै तऽ पहिले हमरा कहै छलै आ हमरा संग करै छलै, नहि जाइ छलै तैयो हमरा बता कऽ ओ जाइ छलै। लेकिन आइ हमरा किया लग रहल कि बात हिनकर झूठ छै? झूठ बात? हाँ, कियाकि अगर दोस्तीनी कतौ जैतै तऽ हमरा कहि कऽ ने जीतै। यै के छलै हँ? अहाँ दोस्तीनी छलै, हम कहलियै नहि छै। तऽ हमरा दिया की कहलियै हँ? हम कहलियै अभी कतौ गेल छै। चलि गेलै कि हेबे है? छेबे करे, बरंडा पर बैसो। हमरा जल्दी से झापू, झापू जल्दी। सब जाके सुतो। हाँ यै, कहली की? हमरा किछु ने शक बुझा रहल है। एक बार अहाँ खिड़की में देखियौ ने। खिड़की दऽ? हाँ, देखियौ ने, देखियौ ने एक बेर। यै, या देखियौ। यै, हमर मुँह कान देखेबो करै छै? नहीं दिखा रहा है अभी। नीक जगह झाँप छाप दे। झाँप दिए निक जाए। कि नहीं देखै हमरा? नहीं दिखा रहा है अभी। अरे बहिनी, ई तऽ घरेमे छै। यै, हाँ, सुनू। की? अहाँके दोस्ती नी तऽ घरेमे छै आ ओकर घरवला कहलकै नहि छै घरमे। ओकर मायके सही कहै छियै। देह देखै छियै, सुतल है मच्छरदानी ओढ़ि के। यै, उ सब गेलै कि बाहरे में है? थोड़ा देर रुकेगा, वो अपने चल जाएगा, थक जाएगा तो। गे दाय, गे दाय, केना अंठा पंठा के सुतल है यै, देखलियै? आँय। ये बड़ दोस्ती नी निभाबै छलहुँ अहाँ। देखियौ कतऽ गेलै दोस्ती, कतऽ गेलै? हाँ। रुकू, अहाँ चुपचाप रहू, अखन तऽ हम एकर पॉल खोलै छी, रुकू। आइए, केहन छी अहाँ? के छी, के छी? हम छी। आँय। कैसे आप घर घुस गए आके भागे? हैं? कैसे घुस गए? आप तो चुप पे रहिए, हम आपसे बात नहीं कर रहे, अपनी दोस्ती से बात कर रहे हैं, ठीक है ना? दुनू अहाँ पहले बहिनी बाहर आओ। सीधे से डिस्टर्ब कर दिया। चलो तो पहले बाहर कहीं अहाँ से हमरा बात करेंगे, चलो। आइए, कते आशा और विश्वास लऽ कऽ हमर कनिया आयल छल अहाँ लग आ तब अहाँ अंठा पंठा के सैं जरे सुतल छलहुँ आ सैं के पुछलहुँ तऽ सैं की कहैया कन अहाँके बारेमे से नहीं है घर में, जाइए यहाँ से। बोलेंगे नहीं हैं, हम किछ बोल सकते हैं, आप बोलने वाला कौन है? हम अहाँ से बात करऽ नहीं एली, नहीं एली अहाँ से बात करऽ, हम अपन दोस्तीनी से बात करे लिए। आइए दोस्तीनी, कैला अहाँ मुँह नुका के घर में जाकर सुति रहल ये? आँय, आइ से पहले तऽ एना कहियो नहि केने छलियै अहाँ, कहियो नहि केने छलियै। आइ एहि दुआरे नहि केलियै ताकि अहाँके कहीं पैसा नहि दिअ पड़ि जाए हमरा, हमर बुरा वक्तमे कहीं अहाँके साथ नहि दिअ पड़ि जाए, ताहि दुआरे ने। आँय, कुछ जवाब दू ना हमरा। है, गाँव घर में- क्या जवाब दे आपको? हाँ, आप भी दोस्ती निभाते थे, हम भी दोस्ती निभाते थे। आप भी सब्जी लेके आते थे, हम भी सब्जी लेके जाते थे। हाँ, आप भी साड़ी दिए, हम भी साड़ी दिए। आप भी रुपया पैसा खर्चा करते थे, हम भी करते थे। लेकिन अब हमको ऐसा दोस्ती नहीं चाहिए, समझे ना? आप अपना घर, हम अपना घर। हाय रे दोस्तीनी, ई तऽ भेनाइए छलै। हँ वाह, हम तऽ हमर दोस्तीनी है, ओ हमर दोस्तीनी है। हम कहलिए तऽ हमरे कहै छलै कि बुढ़बा बीचमे टांगर आबे आयल हन, दोस्तीनी में टांगर आबे। हँ, ई नहि मालूम एकरा सबके कि जहाँ जते दोस्तीनी होइ है ओते कुश्तियो हो जाइ छै। भेलै ने हमर बात सत्य? अरे दोस्त उ कहलाय छै जे मजबूरी में साथ दै छै, हैं? आ उ दोस्त नहि कि मजबूरी पड़ते ही साथ पड़ला झाड़ के भागल भागल, पड़ला झाड़ के छमकते छमकते, हैं? सुख में तऽ सब सुमरन करे छला, आब दुख पड़ला तऽ की बगला पड़ला झाड़ लेलका। हाय रे दोस्तीनी, हाय रे दोस्तीनी, दोस्तीनी भा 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 बट दोस्तीनी होट। चलिए जी। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर तो हर केहू साथ छोड़ देला, जब समय होला कमजोर तो हर कोई साथ छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, हित परित हिताई मिताई जात छोड़ देला, जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर त हर कोई साथ छोड़ देला, जब समय हो कमजोर त हर कोई साथ छोड़ देला। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। देख लेलिए दर्शक बंधु केहन दोस्ती, केहन दोस्तीनी के प्रेम छले हन। जखन सुख के दिन छले हन तऽ दुनू परिवार में लेन देन चलै छले हन, दुनू परिवार में नोता पिहानी चलै छले हन, दुनू परिवार में खायक पियन चलै छले हन। लेकिन जखन समय घटलै, जखन मजबूरी एलै, तऽ देख लेलिए केना दोस्ती में हाथ झाड़ि कऽ पीछा हटि गेलै दोस्ती नी। लेकिन एहन दोस्ती कखनो नहि हेबाक चाही। दोस्ती तऽ उ होइ छै जे मजबूरी के मजबूरी में साथ दै छै। सच्चा दोस्त उ होइ छै जे बुरा वक्त में साथ खड़ा होइ छै। केहनो मजबूरी आबि जाय, केहनो कठिन दिन आबि जाय, ओहिमे सामने खड़ा उतरै छै और हिम्मत हौसला दै छै। ताहि दुआरे दर्शक बंधु, अगर अहाँ सब केकरो साथ दोस्ती करै छी तऽ एहन दोस्ती में गद्दारी कखनो नहि करब कि अगला के साथ मुसीबत एतै और अहाँ सब पल्ला झाड़ि कऽ चलि जायब, एहन कखनो नहि करब। अगर दोस्ती करै छी तऽ दोस्ती सच्चा से निभायब और जखन मजबूरी एतै अगला दोस्त के पास तऽ जरूर मदद करबै। इएह के साथ फेर नया कहानी लऽ कऽ, कोनो बढ़िया मनोरंजक कहानी लऽ कऽ अपने सबके बीच में फेर प्रस्तुत करब। तब तक जाय के आज्ञा मांगै छी। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।